हैब, कुशल मंगल, इएह भगवतीसँ कामना करै छी। एखन हमर यूट्यूब चैनल पर मे 3 टा अहाँके गीत रिलीज भेल छठि मैयाके, आओर एकटा लोकगीत सेहो अहाँके रिलीज केलहुँ हेँ। लव सॉन्ग छै, सैड सॉन्ग। तऽ अहाँ सबसँ आग्रह निवेदन जे हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करी आ कनि गाना सबके शेयर करियै, तऽ हमरो किछु यूट्यूब चैनलके प्रोग्रेस हेतै। तऽ अहाँ सबसँ इएह निवेदन अछि। एखन हम बैसल छी दिल्लीके स्वर्ण जयन्ती पार्क, एकरा जापानी पार्क सेहो कहल जाइ छै। बहुत नीक जगह छै ई अहाँके, बड़ा शान्त। अहाँके एहिठाम लोग काफी भेटता जे एक्सरसाइज करै छथिन। अहाँके एक्सरसाइज सब देखै छी कऽ रहल छथिन। बहुत नीक, बहुत शान्त माहौल छै। एखन हम काल्हि कार्यक्रम छलय अहाँके मंगोलपुरीमे, बहुत नीक कार्यक्रम रहलै छठ पूजाके अवसर परमे, आओर बहुत प्यार दुलार सम्मान भेटल पब्लिकके। तहिना आशा करै छी जे हमर जतेक मैथिल भाइ छथि, जे हमरा सुननिहार छथि, प्लीज एकरा अहाँसभ फॉलो करियौ, चैनलके शेयर करियौ, लाइक करियौ, किया तऽ बहुत पुरान हमहूँ कलाकार छी, आइके कलाकार नहि छी। हमर मैथिलीके प्रति एतेक स्नेह रहैए जे अपन भाषाके गीत हम गबै छी। किछु हिन्दी सॉन्ग सेहो गेलहुँ हेँ अहाँके, जेनाकि एकटा अहाँके की नाम छियै जे जहाँ तहाँ बिहारीके, बिहारी लोकके जे छै अवरोध कयल गेलैए, बिहारी लोकके पलायनके चर्चा छै, जे हम अहाँ अपना घर आङ्गनके छोड़िकऽ, अपना जमीन जायदाद, बाल बच्चा, परिवार सबके सँ दूर भऽ कऽ हम अहाँ दिल्ली, मुम्बइ, कलकत्तामे कमाइ छी, बेंगलुरु कमाइ छी, कलकत्ता आओर पंजाब कमाइ छी। तऽ हमरा अहाँ सबके सबकिछु छोड़िकऽ कमाबऽ पड़ै छै। लेकिन एहिठाम जेनाकि हम दिल्लीमे छी तऽ छठि तऽ एतेक मनबै छी, एतेक घर आङ्गन अछि आओर गामोमे अछि, लेकिन गामसँ दूर छी। तऽ एहिपर हम गीत गयने छलियै अहाँके, जे अहाँसभ सुननहियो हैब यूट्यूबपर मे, एखन जा कऽ सुनि सकै छियै। कनि पार्क छै एहिठाम तऽ कनि धीरे गाबऽ पड़तै, कनि हम सुनाबै छी अहाँके। तऽ गाना रहै अहाँके, अरे हम हैं बिहारी थोड़े से अनारी, मेहनत करके खाएंगे। अरे हम हैं बिहारी थोड़े से अनारी, मेहनत करके खाएंगे। अरे दिल्ली मुंबई जाएंगे, वहीं पे छठ मनाएंगे। दिल्ली मुंबई जाएंगे, वहीं पे छठ मनाएंगे। तऽ ई गीत अहाँके हम हमर YouTube channel Dilip Madhubani entertainment पर मे अहाँके सुनबा सुनैके लेल भेट जायत। अपना बिहार यू पी लोकके सम्मानमे हम गीत गयने छी ई। हम अहाँ परदेशमे छी, परदेशमे रहि कऽ अपना बाल बच्चाके लेल, अपना परिवारके लेल, अपना घर परिवारके उन्नति हुए, बच्चा पढ़ाबऽके लेल, भायके पढ़ाइके लेल, बेटाके पढ़ाइके लेल हम अहाँ एहिठाम रहै छी, दिल्ली, मुम्बइ, कलकत्ता, पंजाब, जहाँ तहाँ, हैदराबाद, आओर ओहिठाम रहिकऽ मेहनत करै छी, दू पैसा कमाइ छी, तहन अहाँके हमर अहाँके घर आङ्गन चलै छै। विदेशमे रहिकऽ, परदेशमे रहिकऽ बहुत लोक छथि जे कतरमे छथि आओर दुबइमे छथि, तऽ हमर भाय बन्धु सब छथि, तिनका लेल ई गीत हम गेलहुँ। आओर अगर जँ अहाँसभ सुनबै ई गीतके, तऽ अहाँसभके जरूर नीक लागत। बहुत नीक गीत छै। तंत्रामे गेने छलियै, बिहारी भी सुन लो भैया, नेता और अभिनेता है, अरे डॉक्टर फौजी कमिश्नर बन के अपना कर्तव्य निभाते हैं, अरे छठी मैया के घाट पे जाके अरे छठ का पर्व निभाएंगे, अरे छठी मैया के घाट पे जाकर छठ का पूजा करेंगे, अरे दिल्ली मुंबई जाएंगे, वहीं पे छठ मनाएंगे। तऽ मित्र बन्धु, जँ अहाँसभ गीतके सुनबै तऽ अहाँके लेल नीक लागत। आशा करै छी नीक लागत। ओना तऽ अहाँसभ जनता जनार्दन छियै, जकरा चाहिए अहाँसभ ताज पहिरा सकै छियै, ओहि कलाकारके आगू बढ़ा सकै छियै। एकेटा अहाँसँ निवेदन जे अहाँसभ हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब, विनती करै छी, जँ नीक लागत तऽ सब्सक्राइब जरूर करियौ आओर गीत सुनियौ, कनि गीतके फैलबियौ अहाँसभ, किएक तऽ हमहूँ अहाँके बाल बच्चा छी, अहूँके परिवारके आदमी छी। कोनो भी बच्चाके प्रोत्साहन तखने भेटै छै, कोनो भी व्यक्तिके जिनका कोइ सपोर्ट करै छै। आओर अहाँसभ जँ हमरा सपोर्ट करबै तऽ अपना घर परिवारके लोक छी अहाँके। हम एखन तक लगभग 20-22 सालसँ गाना गबै छी आओर एतेक भी मंच केलहुँ हेँ अहाँके, एतेक हम प्रोग्राम केलहुँ हेँ। बहुत लोक कहै छलथि जी जे बजट कम छै, तऽ हम ओहूमे अहाँके कार्यक्रम केलियै। कतहु नहि होइ छलै, फ्री सेवा सेहो देलियै अहाँके। कीर्तन भजन जहाँ तहाँ हम अहाँके कोनो पैसा लोभे नहि। हँ, एकटा ई छै जे हँ, हमरो परिवार वएहसँ चलैए। तहन ई छै जे ई नहि कहियो कहलियै जे हमरा 1 लाख दिअ, 1.5 लाख दिअ, 2 लाख दिअ। जतय जेहन रहलै माहौल, ओहि हिसाबसँ हम कार्यक्रम केलहुँ आओर अपन मिथिलाके आन बान शान बढ़ाबैके लेल मैथिली सङ्गीतमे जुड़लहुँ। तऽ जाहि धरतीसँ अहाँ छी, ताहि धरतीसँ हमहूँ छी। ओहि धरतीके सम्मानमे हम अपन गायनके क्रिया, हम सङ्गीतके शिक्षा सेहो ग्रहण केलहुँ। सङ्गीतसँ एम ए केने छी, क्लासिकलसँ एम ए केने छी। पहिने हम बहुत रास विद्यार्थीके सङ्गीत सिखाबै छलियनि हेँ। एखनो अबै छथि, लेकिन हमरा समय कनि कम रहैए, ताहि दुआरे कोरोनाके बाद जे छै हम शिक्षाके क्रम छलै कनिटा स्टॉप केलियै, किएक तऽ कोरोनामे बहुत एहन अपना बिहार, यू पी, दिल्ली, कलकत्ता, पंजाब, पूरा भारतमे, पूरा वर्ल्डमे एहन फैल गेल छलै जे एक दूसराके जे एतेक महामारीमे अहाँके ई चीजके लोक अथी होइ छलैए जे लोक केओ आसपास बैसैके साँस, गायन जे साँस प्रति श्वास, श्वास साँसके काज छियै गायकीके। तऽ जे हम बजबै तऽ लोकके हमर मुँहसँ, नाकसँ, ककरोसँ, चाहे वएह बजथिन तऽ हुनकासँ कोरोना ककरो फैल सकै छै। कोरोनाके टाइममे बहुत दिक्कत छलैए। एकरा हमसभ एवॉइड केलियै नहि, शिक्षाके क्रम कनि बन्द कऽ देलियै। लेकिन एखनो अहाँके विद्यार्थीसभ अबै छथि, हुनका हम सङ्गीत सिखाबै छी। आ कनि गला लागल अछि जे भरि राति गाना गेलहुँ हेँ तऽ गला लागि जाइ छै, गलाके गलामे प्रभाव पड़ै छै सङ्गीतके। कलाकारके जीवन बहुत लोक बुझै छै बाहरसँ जे बड़ा इजी छै, लेकिन कलाकारके जीवन बहुत कठिनाइसँ गुजरै छै। आओर कठिनाइसँ की कहू, पूरा जिन्दगी अहाँके कलाकार रियाज करै, प्रैक्टिस करै सङ्गीतके मे। दुनिआँमे गीत गीत लिखबै छै लोक, रिकॉर्डिंग स्टूडियो जाइ छै, तहन ओकरा गाना गबै छै, ओकरा पाइ लगै छै, 4000, 5000 रुपैआ एकटा गानाके लगै छै, तहन ओ गानाके रिलीज करै छै। आ ओहि गानाके अगर रिस्पॉन्स नहि अबै छै, गानाके फीडबैक नहि भेटै छै आओर की नाम छै, पब्लिक लग नहि जाइ छै गाना, तऽ ओ ओतेक कलाकारके मोन टूटै छै ककरो भी। ओ कलाकारके जे छै प्रोत्साहन नहि भेटै छै। तऽ अहाँसभ जरूर चाहे केओ, इवन हम नहि की कहै छी जे हमरेटा, जतेक भी कलाकार जिनका प्रोत्साहन बढ़बियौ। आ बहुत कलाकारके अहाँसभ प्रोत्साहित करै छियनि, हुनका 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 सपोर्ट करै छियनि एकटा निस्वार्थ भावसँ, कि ई नहि जे इएह टा कलाकारके हम सपोर्ट करबनि, एहन भाव नहि। जिनका जकरा नीक लागए तिनका अहाँ सपोर्ट करियौन। अरे भाइ, अहाँ सपोर्ट करबै तऽ ओ आओर किछु कऽ कऽ अहाँ सबके देतथि, आओर नया चीज गाबि कऽ, नया गाना गाबि कऽ, नया तरीकासँ सङ्गीत लयबद्ध स्वरबद्ध राग रागिणीमे ओकरा आओर अथी करथिन, मेहनत करथिन, ओहि गानाके, ओ गीतके, सङ्गीतके ओ आओर प्रस्तुत कऽ सकै छथि बढ़िआँ, जँ अहाँ प्रोत्साहन देबै। आ नहि प्रोत्साहन देबै तहन तऽ बेचारा टूटि जेतै, जे केओ रहथि, चाहे हम रही चाहे केओ रहए। बहुत लोकके सब्सक्राइबर छनि, अहाँके मिलियनमे सब्सक्राइबर छथि, तऽ हुनका व्यू आबि जाइ छनि, पब्लिकमे गाना जाइ छनि। लेकिन हमर सब्सक्राइबर कम अछि, करीब 2400 किछु लगभग सब्सक्राइबर अछि। हमर जे गाना जेबो करै छै तऽ सभ लगमे नहि फैलै छै, किया तऽ पहिने हम गङ्गा कम्पनीसँ, नीलम कम्पनीसँ बहुत रास कैसेट गेने छी अहाँके। एकटा जुनी श्रृंगार छलैए, एकटा गाना छलैए, अहाँसभ सुनने हैब, हमर बहुत पुरान गाना छै, 2004के गाना छी, कैसेट छै, गजलके कैसेट छलैए। तऽ हम ओ मैथिलीमे ओ एल्बम गेने छलहुँ हेँ। एकटा गाना छै, सुनाबै छी, बहुत नीक छलैए। पार्कमे बैसल छी तऽ अहाँ सबसँ वार्तालाप करै छी। गाना छलै अहाँके, श्रृंगार की करब ओहिना नीक लागै छी, लोकके देखायब कम करू, ओहिना दिलमे समायल छी, जुनि श्रृंगार करू ओहिना नीक लागै छी, जुनि श्रृंगार करू ओहिना नीक लागै छी, कोना कहू अहाँ हमरा कते भाबै छी, जुनि श्रृंगार करू। अहाँके चान सनक मुखरा नीक लागैए, अहाँके गाल पर के तिलवा कते शोभैए, अहीँके नाम लऽ कऽ हम सुतै छी जागै छी, कोना कहू अहाँ हमरा कते भाबै छी, जुनि श्रृंगार करू। तऽ गानाके ई गजल छलैए, गजलवला गाना छलैए ई। तऽ ई हमर अहाँके कम्पोजिशन अपन रहए, ककरो चोरायल धुन नहि, अपन कम्पोजिशन। तऽ गीत छलै ओहिमे अहाँके जुनि श्रृंगार करू कैसेट, नीलम कैसेटसँ छै, अहाँ यूट्यूबपर खोजबै तऽ सेहो भेट जायत अहाँके। एकटा गाना आओर रहै ओहिमे अहाँके बहुत नीक, जे कनि बाजल छलैए मिथिलाञ्चलमे, ओहिमे गाना रहै, अरे फैशन कऽ कऽ दिन दुपहरिया चलू ने बजरियामे, फैशन कऽ कऽ दिन दुपहरिया चलू ने बजरियामे, चलि जेतै हे चलि जेतै, चलि जेतै गोली दिन दहर मधुबनी सहरियामे। तऽ ई गीत छलै अहाँके, अहाँके ई ओहि टाइमके गीत छियै अहाँके। तऽ अहाँ सबसँ निवेदन, लाइव हम आबैके कारण इएह छलै जे कनि अहाँ सबके सपोर्ट चाही। जँ सपोर्ट नहि करबै कोनो बात नहि, हम तऽ कलाकार छी, हम तऽ मेहनत करै छी, आ मेहनतके फल तऽ भगवान दै छथिन। अहाँसब श्रोता भगवान छी, भगवान रूपेण छी, श्रोते सुनै छै केओ भी। अहाँ अहूँ सब जे कोनो बिजनेस करैत हैब, कोइ नौकरी करैत हैब, केओ कोनो भी काज करैत हेबै, तऽ अहाँ सबके कम्पनीमे जाय पड़ै छै नौकरीके लेल। जाय कम्पनीमे अहाँ पहिने जेबै, फेर अहाँके कम्पनीमे जेबै, काज करबै, तखने अहाँके दू पैसा भेटत। हमहूँसभ कलाकार छी। आइ जीवनमे सभकिछु, बहुत किछु खो चुकल छी, लेकिन सङ्गीतके प्रति हमरा एकटा स्नेह रहल हँ आओर मिथिलाके प्रति, मैथिल लोकके प्रति हम हमेशा मेहनत करैत रहलहुँ हेँ। आओर अहाँ सबके लेल, अपना परिवारके लेल, अपना भाय सबके लेल, जतेक छी अहाँ सब हमर परिवार छी, मैथिल भाय छियै, परिवार छियै। आदमीके जीवन जब जन्म लै छै तऽ आदमी मरबो करै छै। बहुत एहन कलाकार, श्रेष्ठ कलाकार छलथि हेँ, जेना हेमकान्त भैया जी, ओ दुनिआँसँ चलि गेलाह। तऽ ओ सबके, हुनकर सबके दायित्व छनि ई सङ्गीत क्षेत्रमे। हेमकान्त भैयाके एकटा गाना छलै हँ, बहुत नीक गाना। अरे दुमका में झुमका हिरोलन, काशी में कनवाली, हम पुछलियन के चुरौलक अहाँके ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला बलियामे, मुँह हुनक पूर्णिमाके चन्दा, अरे कोन मनुखसँ कयलनि कन्दा, जे किओ केलखिन हुनकर निन्दा, तिनका ओ करथिन शर्मिंदा, नैन हुनक दुधारी खंजर, जोबनक भार अपार, पटना सन शहरमे हेरोलनि ओ नौलखा हार, कि हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला बलियामे। हम पारक छी तो धीरे गबै छी, एखन गला हमर सेहो कनि अथी छै। अहाँ सबके बीचमे फिर इएह रिक्वेस्ट कऽ रहल छी जे प्लीज किछु हमरा हेल्प करियौ, हमर चैनलके जे छै अहाँ सब सब्सक्राइब करियौ, कनि गाना सबके शेयर करियौ, सुनियौ आओर सुनबियौ लोक सबके। बस इएह विनती छलै। धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद। हमर जे लाइव देखलहुँ हेँ तिनका बहुत बहुत धन्यवाद जे हमरा अहाँ सपोर्ट कऽ रहल छी। इएह शुभकामना अहाँके। बहुत नीक छठि मैयाके पाबनि काल्हि छलनि हेँ, आइ सूर्यके अर्घ, भोरमे सूर्यके अर्घ भेलनि हेँ। धन्यवाद अहाँ सबके। Good bye. अरे बस कर रहा है।